आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आशा के इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कह रहल छी। आजुक दिन हमरा सब प्रकाशनक पोथी के 11 अध्याय में पहुंच गेलहुं हैं। तहन आजुक दिन हमरा सब 11 अध्याय के 1 पद से लऽ कऽ 5 पद के देखब। 11 अध्याय के प्रथम 14 पद में 6 और 7 तुरही के बीच के धुन अछि और अंतिम आ आखिरी पद में 7 पदक बजेबाक संबंध में हमरा लोगन के बताओल गेल अछि। एहि अध्ययन में हमरा सब एहि बातक देखब कि 42 मासक के विषय में जे सिखावल गेल अछि आ गैर यहूदी के विषय में सेहो बताओल गेल अछि, ओ सब 42 मासक के विषय में भविष्यवाणी कयने छथि। हमरा सभक लग में आर एकटा प्रताड़ना अछि, तकरा बाद 7 तुरही के बजावल जेतैक, अर्थात तकरा बाद 7 तुरही बाजैत अछि। ई अध्याय पूर्ण नियमक के अंतरण में ल जाइत अछि। मंदिर आ जे ओहि कालक संदर्भ में कथा करैत अछि आ जे भेद यहूदी और गैर यहूदी के विभेदक विषय में बताबैत अछि। अर्थात हमरा सब पुनः ओहि बातक दिस अर्थात पुरना नियमक दिस जाइत छी इतिहासक स्पर्धा में आ तकरा अनुसार जे 7 तुरही अछि हमरा सभक मसीह लग में ल अनैत अछि और यह महाकलेश के काल के अंत अछि, अर्थात महाकलेश के काल के अंत के विषय में अभिव्यक्तिकरण दैत अछि। गैर यहूदी के कालक विषय में एहिठाम बताओल गेल अछि, तकर जानकारी देवल गेल अछि। अर्थात एहिठाम महाकलेश के कालक जे एकटा पूर्ववत काल अछि, जे पूर्ववत निर्धारित एकटा समय अछि, तकरा विषय में बताओल गेल अछि। हमरा लोकनि एहिटा बातक एहिठाम देखै छी जे 2 गवाह छथि आ पुनः हमरा सब नापबाक लेल एकटा सरकंडा देवल गेल आर केओ बजलाहा कि उठ जाओ। परमेश्वरक मंदिर आर वेदी आर ओहि में उपासना करवला के नाप लिअ, मुदा मंदिरक बाहरक अंगना छोड़ि दियौक। तकरा नहि नापियोक, किएक तऽ ओ अपन जाति देवल गेल अछि आर ओ पवित्र नगरक 42 मास धरि रौदतेक। प्रकाशनक पोथी 11 अध्याय तकर 1 पद आ 2 पद में अहाँ एहि बातक देखै छी। दोसर पद के हमरा संग दियौक, मुदा मंदिरक बाहरक अंगना छोड़ि दियौक, तकरा नहि नापियोक, किएक तऽ ओ आन जाति के देवल गेल अछि आर ओ पवित्र नगर के 42 मास धरि रौदतेक। अब हमरा अपन अनुवादक बतावा दियक जे हम अहाँके लेल केलहुँ हैं। हुनका एकटा नपना देवल गेलनि रोडक जकाँ आ बजलाह जे ओहि मंदिरक नापि लिअ, ओ तऽ पवित्र स्थान छल, ओ परमेश्वर और पवित्र स्थान छल, ओहिठाम वेदी और आराधनाक स्थान छल, एकटा एहन स्थान छल जे बिनु मंदिर के नहि छलैक। आर ई बातक बतावल गेल जे ओ तऽ राष्ट्रक विषय में कहैत अछि और पवित्र नगरक विषय में कहैत अछि। हमरा सब तऽ एहिठाम प्रभु यीशु मसीह के बतावल कालक विषय में देख रहल छी जे एहिठाम बताओल जाइत अछि। जाहि बातक विषय में हमरा लोकनि लूकाक रचल सुसमाचार तकर 21 अध्याय के 24 पद में देखै छी। ओ तरवारक कौर भऽ जेताह आर समस्त देशक लोकक बंदी भऽ कऽ पहुंचावल जेताह और जाबे देर आन जाति सभक समय आ काल पूरा नहि भऽ जायक ताबे देर यरूशलेम आन जाति के द्वारा रौंदल जेतैक। बहुत लोक तऽ ई कहैत छथि जे जहन इसराइली सब यरूशलेमक ऊपर अधिकार कयलथि तऽ एहि बातक यही कालक गैर यहूदी के समाप्ति के काल रौंदल गेलैक। एहिठाम हमरा लोकनि ओहि विचारधाराक ओहि विचार वस्तु के देखैत छी। हमर मित्रवर, यरूशलेम तऽ एखनो गैर यहूदी के लग सँ मारल अछि और हुनके सभक हाथ में छनि। आवश्यकता अछि जे अहाँ सभक पुरना नगर में जाकऽ घुरेबाक अछि और जँ अहाँ ओहिठाम यहूदी के देखब तऽ हमरा बता देब जे ओहिठाम तऽ हमरा एकोटा यहूदी नहि भेटायल अछि। अर्थात जँ अहाँ ओतऽ जाकऽ एखन देखब तऽ अहाँके एकोटा यहूदी शायद नहि भेटत। दान दोसर प्रजातिक लोग ओहिठाम बहुत बेसी मात्रा में छथि, मुदा एखनो ओहिठाम यहूदी सभक अर्थात हुनका सभक धार्मिक समूह आ झुंड अलग अलग स्थान पर छनि। ओहि पुरना नगर में अर्थात ओहि ठाम लगे में पवित्र मंदिर अछि। यरूशलेम तऽ एखनो गैर यहूदी लोक सँ भरल अछि, मुदा जहन अहाँ महाकलेशक काल में जायब तऽ ओहिठाम ओहि काल में एहि बातक अहाँ देखब जे आखिरीक आधा हिस्सा ओहि कालक दऽ कऽ जाइत अछि। आर ई सब तऽ गैर यहूदी के 42 मासक कथा अछि। ई तऽ महाकलेशक विषय में कहैत अछि। हमरा एकटा नपनाक जकाँ नापऽ वाला एकटा सरकंडा देवल गेल अछि आर हरेक बेर अहाँ एकटा नपनाक जकाँ देखै छी। हाँ, ई बात जरूर बतायल जाइत अछि कि प्रभु यीशु मसीह अर्थात परमेश्वर एहिठाम इसराइलीक संगे निपटि रहल छथि। ई तऽ बड नीक अछि जे ओ तऽ इसराइली राष्ट्रक संगे निपटि रहल छथिन। यिर्मयाह पोथी तकर 31 अध्याय 38 पद आ 39 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। अर्थात जकरियाक पोथी तकर 2 अध्याय में एहि बातक ऊपर सेहो बतायल गेल अछि। ई नपना एकटा छड़क जकाँ अछि, ओ एकटा चरवाहाक हाथ में होइत। भजनक पोथी तकर 2 भजन तकर 9 पद में सेहो हमरा लोकनि एहि बातक देखै छी। कने अहाँ देख सकलहुँ हैं, अहाँ हुनका लोहाक डंडा सँ टुकड़ा करब, अहाँ कुम्हारक बासनक समान हुनका चकना चूर कऽ देबनि। भजनक पोथी 2 अध्याय तकर 9 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। तकरा बाद भजन 23 तकर 4 पद में एहि बातक बताओल जाइत अछि, किएक तऽ हम घोर अन्हार भरल तराई दऽ कऽ चली, एक बादो हम हानि सँ नहि डेरायब, किएक तऽ अहाँ हमरा संगे रहै छी, अहाँक सोठा आर अहाँक लाठी सँ हमरा शांति भेटैत अछि। भजनक पोथी तकर 23 भजन तकर 4 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। प्रभुक मंदिर एकटा पवित्र स्थान सँ जोड़ि कऽ देखल जाइत अछि। ध्यान दियौक, प्रभुक मंदिर के एकटा पवित्र स्थान सँ जोड़ि कऽ देखल जाइत अछि आ यह पवित्र स्थान तऽ पवित्रताक दिस लोकक लऽ अनैत अछि आ ओ पवित्र परम पवित्र परमेश्वरक स्थान में मनुखक आनि कऽ हुनको जिंदगी में प्रस्फुटित पवित्रताक आनि कऽ बताबैत छथि। किएक तऽ कलीसिया तऽ कोनो प्रकारक मंदिर देवल गेल छनि आजुक युग में त कलीसिया पवित्र आत्माक मंदिर अछि। एहि बातक विषय में एहिठाम हमरा लोकनि जानै छी। जाहि युग में अहाँ वा हम अखन जीवैत छी, कलीसिया पवित्र आत्माक एकटा मंदिर छैन। ई त विश्वासी सँ भरल अछि, ओहि भवन सँ नहि जुड़ल अछि, और ई त बड़ अद्भुत कथा थिक। दोसर शब्द में कलीसियाक अर्थ खाली भवन सँ नहि, कलीसियाक अर्थ एहन झुंड सँ अछि, मनुखक झुंड सँ जे परमेश्वरक आराधना आत्मा आ सच्चाई के साथ करैत छथि। अर्थात कलीसिया त पवित्र आत्माक मंदिर अछि, तहन हम बाजि सकलहुँ हैं। इब्रानियों पोथी तकर 2 अध्याय तकर 21 पद आ 22 पद में अहाँ एहि बातक बड़ अद्भुत रीति सँ देख सकलहुँ हैं। वेदी सोना के वेदी के तरफ इशारा करैत अछि, आ जेना कि बलिदान मंदिर में नहि चढ़ावल जाइत रहैक, मुदा ई त बाहरी स्थान में चढ़ावल जाइत रहैक, एतऽ धरि जे आराधना करऽ वला के सेहो नापल जाइत छलनि। यूहन्ना ओ कहलनि जे यूहन्ना के एहि बातक बताओल गेल रहनि, अर्थात हुनका एहि बातक बताओल गेल रहनि जे ओ उठि कऽ एहि बातक नापैक, परमेश्वर ओहि सभक नापैत छथि आ गलती करैत छथि जतेक लोक हुनका, अर्थात जतेक लोक हुनक आराधना करैत छथिन। अर्थात परमेश्वर हुनका सबके नापि रहल छथि जतेक लोक हुनक आराधना कऽ रहल छनि। आर ओ न्यायालयक प्रक्षेत्र में मंदिर नहि रहैक, और ओहि प्रक्षेत्रक नहि नापल गेल रहैक। आ ई सबटा बात ओहि मंदिरक, अर्थात ओहि मंदिर विशेषताक, दोसर गप में ओहि मंदिरक विशेषताक विषय में कहैत अछि। होम बलि चढ़ाबऽ वाला वेदी पर जे मंदिरक बाहर होइत छलैक, आ जहन कि आर दोसर वेदी मसीह यीशु के क्रूसक दिस इशारा कऽ दैत अछि। आ प्रभु यीशु मसीह ओहि काल में समस्त मनुख जातिक लेल उपस्थित रहता है, और यह त तात्कालिक एकटा आरंभ मात्र थिक। यह बड एहि बातक बताबैत अछि हुनका नापल गेल छनि, अर्थात ओ नापल नहि जा सकैत छै, यह त एखनो उपलब्ध थिक। दोसर गप में प्रभु यीशु मसीह के केओ नाप नहि सकैत छथि, ओ अखनो सब जगह सब ठाम उपस्थित छथि, कियाक त राष्ट्रक देवल गेल रहनि और यह बताओल गेल छलनि जे ई काल एखनो गैर यहूदी के लेल रहैक, अर्थात जतेक लोग यहूदी नहि छलाह हुनको वएह पिता छथिन और एहि बातक नापल नहि जा सकैछ। आ हुनका सभक काल मात्र 42 मासक लेल निर्धारित कयल गेल रहनि। आ जेना कि बाजल गेल छल, आ ई बात प्रभु यीशु के बताओल गेल छलनि, जाहि बातक ओ लूकाक रचित सुसमाचार 21 अध्याय के 24 पद में कहैत छथिन। 42 मासक 3 बरख आ 1.5 बरखक काल होइत अछि, और एहि कालक महाकलेश कालक आधा कालक लगभग मानल जाइत अछि। प्रकाशनक पोथी तकर 13 अध्याय के 15 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। एहिठाम एहि बातक बटावल गेल अछि, एहि बातक देखाओल गेल अछि आ बढ़ि चढ़ि कऽ सिखाओल गेल अछि। और निंदा करबाक लेल हुनका एकटा मुख देवल गेलनि और हुनका 42 मास धरि काज करबाक अधिकार देवल गेलनि। प्रकाशनक पोथी 13 अध्याय तकर 5 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हैं, कियाक त पिता परमेश्वर एहि बातक अभिव्यक्ति स्वयं कयने छथि। और ई मसीह विरोधी के आखिरी कालक आधा काल अछि, और ई धरती पर के हिसाब किताब अछि। और एहि कालक विषय में पुनः अध्याय 12 में बताल गेल अछि, आ तकरा बाद हमरा लोकनि 14 पद में एहि बातक सेहो देखैत छी। प्रकाशनक पोथी 12 अध्याय तकर 14 पद के कने देखियौ के, मुदा ओहि स्त्री के बड पैघ उकावक 2 पाँख देवल गेल रहनि, जे साँपक सन्मुख सँ उड़ि कऽ जंगल में ओहि स्थान पर पहुंच गेल जायक जतऽ एक काल में और बहुत काल में और आधा काल धरि पालल जायक। दानियल एहि कालक अपनाक उपयोग कयने छथि, अर्थात कयने छलाह। ओ परम पवित्रक पक्ष में बहुत किछु पैघ बाजने रहैत आर ओ महान संतक विषय में सेहो बहुत किछु बाजि चुकल रहैत। अर्थात दानियल के सेहो एहि बातक ज्ञान पिता परमेश्वर दऽ देने रहैत आर ओ तऽ महान संतक एहि बातक कहने छलखिन। दानियलक पोथी 7 अध्याय तकर 25 पद में अहाँ एहि बातक देख सकैत छी। और ओ परम प्रधानक विरोध में कथा करताह आर परम प्रधानक पवित्र लोकक पीस देताह आ समय आ कालक और व्यवस्थाक बदल देबाक आशीष करताह, मुदा 3.5 काल धरि ओ सब हुनक वंश में क देवल जेतिक। अर्थात हुनक वंश में कऽ देवल जायत। दानियलक पोथी 7 अध्याय के 25 पद में अहाँ ई बातक देख सकै छी। महाकलेशक कालक बराबरी में 2 भाग में बाँटल गेल अछि। ई सप्ताह दानियलक प्रथम सप्ताहक 7 बरखक अछि आ दानियलक 70 सप्ताह एहि बातक कहैत अछि। ई महाकलेशक कालक दिन अछि, अर्थात ई महाकलेशक कालक दिन कहाबैत अछि, जाहि 70 सप्ताह के विषय में हमरा लोकनि दानियलक पोथी में देखै छी। ओ प्रधान 1 सप्ताह के लेल बहुत लोकक संगे दृढ़ वाचा बांधताह, मुदा आधे सप्ताह बितलाक बाद ओ मेल बलि और अन्न बलि के बंद करताह और कंगूरे पर वो उजाड़े वाला घृणित वस्तु देखनाय देत और निश्चय एहि बातक समस्त होम धरि परमेश्वरक क्रोध उजाड़ऽ वाला पर पड़ल रहतिक। दानियलक पोथी 9 अध्याय के 27 पद में अहाँ एहि बातक देख सकैत छी। एहि बातक पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकैत छी। 2 गोटे गवाह छलखिन। हम अपन 2 गवाहक ई अधिकार देब जे ओ टाट ओढ़ने 1260 रोज धरि भविष्यवाणी करे। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हैं 11 अध्याय के 3 पद में। पोथीक नाम भेल प्रकाशन। एहि दुनू गवाहक एहिठाम पहचानक लेल तरह तरहक सोच अछि, तरह तरहक विचार अछि। अलग अलग प्रकारक लोग अपन अपन हिसाबे एहि बातक विषय में बताबैत छथि, अपन अपन विचारधारा के व्यक्त करैत छथि और ओ सब एकटा नव प्रकारक के घातक के परिचय दऽ रहल छथि। अर्थात ओ सब अपना अपना हिसाबे एकटा नव प्रकारक बातक के परिचय दऽ रहल छथि। लोग बहुत तरहक बादल जाइत अछि और एहि बातक बड नीक बातक बदलबा के अर्थ में छोट पोथी के चिन्हबा के आवश्यकता थिक। और ओ 7 बिजली के विषय में कहैत छथि। यूहन्ना एहि बातक लिखबाक लेल अपन लोकक मना कऽ देने छलाह आ तें ओ एहि बातक नहि लिखलाह और एहि दुनू गवाहक नामक बता सकैत छलखिन। अब जे बात और इतिहासक कथा के बता रहल छलखिन एहि संदर्भ में बहुत बातक अहाँक सम्मुख में आन देवल गेल अछि और बहुत बातक नहि। और यह इतिहासकार सब एहि बातक बड़ अद्भुत रीति सँ कहै छथिन। हम तऽ एहि बातक बादल अर्थात हम तऽ एहि बातक बादल जाइ छी और एहि बातक विषय में देखै छी कि कोना एहि बातक लोग देखै छथि। अर्थात ई विद्वान सब अपन अपन हिसाबे एहि बातक देखै छथि कि ओ बादल छथि बा कि और दोसर। एहि हिसाबे लोक एहि बातक आनि कऽ एहिठाम राखै छथि। दोनो मनुख मूसा और एलिया छलाह, एना बहुत विद्वान सब कहै छथिन। और एहि संदर्भ में एकटा नीक पवित्र पोथी के विद्वान जे बहुत नीक बढ़िया लोग छलखिन ओ कहै छथिन कि अद्भुत रीति सँ हमरा लोकनि एहि बातक अध्ययन पवित्र पोथी सँ सीख सकै छी वा कऽ सकै छी। ओ तऽ हुनका सभक चिन्हबाक प्रयास नहि केलखिन। एहि बातक सेहो संभावना अछि जे 2 एहिठाम जे मनुख छथि ओ एहि दुनू गवाहक चिन्हबाक प्रयास करबाक लोक कोशिश केने छथि। हुनका कोनो भूतकालक उपस्थिति नहि छनि और ओ सभक कोनो दृश्य नहि बताल गेल छनि। ओ सब शायद मनुख छलाह, एहि तरहक किछु प्रमाण मिलैत अछि। आर 2 गवाह जरूरत छल किएक तऽ ई व्यवस्थाक अनुसार कम सँ कम गवाहक संख्या अछि। व्यवस्था विवरणक पोथी 17 अध्याय के 6 पद में एहि बातक बखान भेटैत अछि कि कम सँ कम 2 गवाह नहि रहत तऽ जे केओ अपराध केने छथि कि हुनका अपराधी नहि ठहरा सकैत छथिन आ जे प्राण दंड जोग ठहरतैक हुनका तऽ एहि साक्षी में भेटलाक बाद नहि मारल जायत, मुदा ई बड नीक मनुखक साक्षी सँ मारल डालल जाय। व्यवस्था विवरणक पोथी 17 अध्याय तकर 6 पद में एहि बातक बताल गेल अछि। प्रभु यीशु ठीक एहि तरहक बातक कलीसिया सँ जोड़ि कऽ बाजने छथि, अर्थात कहने छथिन मत्ती रचित सुसमाचार तकर 18 अध्याय के 16 पद में। आ जँ ओ नहि सुनैक तऽ एक बड 2 गोटेक अपना संगे और लऽ जा सके, जाहि सँ हर एक बातक 2 बातक 3 गवाहक मुख सँ निश्चित कयल जाय। मत्ती रचित सुसमाचार 18 अध्याय के 16 पद में अहाँ ई बातक देख सकलहुँ हैं। पवित्र पोथी सर्वदा 2 वा 3 गवाहक विषय में कहैत अछि। जहन किनको सजा देवल जाइत छनि आ ई गवाही के कारणे ठहरैत छथि तहन ओ सब पक्का होयबाक लेल ई बातक कहैत छथि, ई प्रावधानक कम से कम कयल गेल अछि तहने सजा देवल जा सकैछ। तहन हमरा ई लागैत अछि जे ओहिमे सँ एक एलिया छलाह। प्रभु के एकटा महान दास कहै छथिन कि ओहि दुनू मे सँ एक गोटे हमरा एलियाक जकाँ लागैत छथि, किएक तऽ एहि बातक गवाही देवल गेल अछि जे ओ घुरि कऽ औताह। मत्ती रचित सुसमाचार तकर 4 अध्याय के 5 पद के कने देखियौक। आ तहन इबलीस हुनका पवित्र नगर में लऽ गेलाह और मंदिरक कंगूरा पर ठाढ़ कयलथि। मत्ती रचित सुसमाचार 4 अध्याय के 5 पद में अहाँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हैं। और ई बात सेहो मत्ती रचित सुसमाचार में रिकॉर्ड अछि। मत्ती रचित सुसमाचार 17 अध्याय के 11 पद के कने देखियौ। ओ उत्तर देलनि, एलियाह अवश्य औताह और सब बातक सुधार देथिन। मत्ती रचित सुसमाचार 17 अध्याय के 11 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ई बात लागैत अछि जे ओहिमे सँ एक गोटे एलिया छलाह। ई बात बड रीति सँ नीक रीति सँ बताओल गेल अछि। ई बात पद 4 में बताओल गेल अछि जे दुनू गवाह दिबट छलाह जे संसार के प्रभु के सन्मुख में ठाढ़ रहैत। ध्यान दियौक, ई दुनू गवाह दिबट रहैत जे संसार के प्रभु के सन्मुख में ठाढ़ रहैत। एहि बातक एहिठाम बड स्पष्टता के साथ बताओल गेल अछि। ई तऽ एलिया के बड रुचिकर अभिव्यक्ति रहनि आ जे पवित्र शास्त्र में एहि बातक कहैत अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी पहिल राजाक पोथी 17 अध्याय के 1 पद में। हमरा संगे देखियौ, तीसवी एलिया जे गिलादक परदेशी में सँ रहैत ओ अहाब सँ कहलाह, इस्राएलक परमेश्वर यहोवा जिनका सन्मुख में हम उपस्थित रहैत छी हुनक जिंदगीक शपथ, एहि बरख में हमरा बिनु कहे के नहि तऽ मेघ बरखतेक आ नहि तऽ ओस पड़तेक। ई गवाह सब तऽ दुनू दिबट छथि जे संसारक इजोत अछि, जे संसारक इजोत दऽ रहल छथि। अर्थात ई दुनू गवाह संसारक इजोतक रूप में हमरा सभक सन्मुख में उपस्थित भऽ रहल छथि, किएक तऽ ओहि पहाड़ पर एतिहातक उपस्थिति में बतावल जाइत अछि, सलाह देवल जाइत अछि। और यह एहि बातक सेहो इशारा करैत अछि जे दोसर मनुख मूसा छलाह, मुदा एहि बातक बतौनाइ बड कठिन अछि। पहाड़ी परक दर्शन एहि बातक बड पक्का कऽ दैत अछि सेहो नहि कहल जा सकैछ। मुदा हम तऽ सलाह देब जे ओ दोसर गवाह तऽ यूहन्ना बपतिस्मा दाता छलाह जे प्रभु यीशु के प्रथम आगमन पर अपना विषय में अर्थात हुनका विषय में घोषणा करैत छथि। प्रथम अपना विषय में, तकरा बाद यीशुक विषय में घोषणा करैत छथि कि ओ के छथि बा ओ किएक आबि रहल छथि। एहि बातक संबंध में ओ तऽ एहि लोकक जकाँ रहैत। हम तऽ पक्का ई बुझै छी जे ई तऽ वएह रहैत। ई दोनों जानै छलाह जे अन्हारक शक्ति सँ कोना कऽ निपटल जा सकैछ। अर्थात एहि संसार में अन्हारक शक्ति बड मजबूतीक साथ काज कऽ रहल अछि, हुनका संगे कोना कऽ निपटल जाय आ कोना कऽ परमेश्वरक सन्मुख में एहि बातक बतावल जाय वा लधाल जा सकैछ। यूहन्ना बपतिस्मादाता एहि बातक गवाह ठहरताह और एलियाह पुनः नियमक अर्थात जकरा हमरा लोकनि पुरना नियमक के गवाह ठहराबैत छियनि, यूहन्ना बपतिस्मादाता तऽ कलीसिया के भाग नहि रहैत। ओ बड विनम्र भऽ कऽ बजलाह जे ओ तऽ दुल्हाक संगे आयल बराती थिकाह, ओ दुल्हा नहि थिकाह, ओ तऽ दुल्हाक संगे एकटा बरातीक जकाँ छथि। ओ लोक कहलनि, ठीक अही तरह लागैत अछि, किएक तो गैर यहूदी छलखिन। ओ रूत और ओहि तरहक मुअल रहैत जे काज जोग नहि रहैक। ई नहि कहैत छथि, किएक तऽ एहि काल धरि ओ तऽ महाकलेशक काल अबैया छलैक, अर्थात ओहि काल महाकलेश नहि आयल अछि, एखनो नहि आयल अछि, अबैया अछि, किएक तऽ कलिसिया तऽ एहि काल धरि बेडोल भऽ जेतै, अर्थात एहि काल मे कलिसिया के स्थिति बहुत किछु बदल जेतैक। ओहिमे सँ किछु लोक तऽ बिनु मुँह एहिठाम सँ बदलि कऽ चलि जेताह। एहि बातक किछु तथ्य लऽ कऽ हमरा लोकनि पवित्र पोथी मे देख सकलहुँ हैं जे केओ प्रथम अर्थात एक गवाह तऽ एलिया छलाह आ दोसर अहाँक खोजबीनक ऊपर आधारित अछि। हम पक्का बाजब कि एक गोटे जे गवाह छलाह ओ एलिया छलखिन, मुदा दोसर के रहैत तकर एकटा विषय एहन अछि जकरा पर हमरा सब गोटे खोजबीन करबाक अछि। संभावना पर आधारित छथि जाहि बातक हम अहाँके बतौने छलहुँ हैं। और हुनका सभक भविष्यवाणी 1200 आ 3 दिनक अर्थ अछि। एहि दुनू गवाहक महत्व हुनक पहचान नहि अछि, मुदा ओ काल अछि जाहिमे ई दुनू देवाय जेने छल, अर्थात जाय काल में ई दुनू देखाई पड़ल रहैत। ई त महाकलेशक कालक आखिरी कालक अछि। दोसर गप में ई महाकलेश के कालक आखिरी कालक के प्रथम समय थिक। एहि बातक एहिठाम बड़ स्पष्टता के साथ बताल गेल अछि। ई त वह दूटा जैतूनक गाछ और दूटा दीवट छथि जे धरती के प्रभु के सम्मुख में ठाढ़ रहे छथिन। अब हम चाहे छी कि आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करी, कियाक त अहाँ से विदा होय के हमर काल भऽ रहल अछि। हमरा विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ से पुनः भेंट होइत। यीशु के नेह अहाँ के जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँ के लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीष के हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबल सँ आ जीवनसँ संबंधित कोनो प्रकार के प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्या के लेल प्रार्थना करबा के लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुंदर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।